हम मीरा मिश्रा गोर लगै छी। मिथिला सब गोटाके वीडियोमे स्वागत अछि, अभिनंदन अछि। तऽ एहि वीडियोमे अहाँ सब जानब जे एहिबेर माँ भगवतीके खोइछ कहिया भरल जेतनि, अष्टमी कहिया छी आओर खोइछमे के से विधि विधान की होइए से सबटा डाउट हम क्लियर करब। बहुत रास अहाँ सबके कमेंट आयल छलै हँ, तऽ हम चाहब जे अहाँ सबके एकोटा डाउट नहि रहए। तऽ चलू अहाँ सब बनल रहू वीडियोमे। वीडियो तऽ कनि लम्बा भऽ जायत, लेकिन हमरा आशा नहि पूर्ण विश्वास अछि अहाँ सब पूरा देखबै। तऽ चलू आब हम शुरू करै छी। तऽ एहिबेर महाअष्टमी 30 सितम्बर के पड़ैए मंगल दिन, ओहि दिन माँ भगवतीके खोइछ भरल जेतनि। अगर कोनो कारणवश अष्टमीके केओ नहि भरि सकै छी, किछु निजी कारण होइ छै, किछु सामाजिक कारण होइ छै, तऽ अहाँ नवमीके सेहो भरि सकै छी। 2 दिन खोइछ भरैके से दिन रहैए। तकर बाद पुछने छथि जे खोइछ भरैके विधि विधान की होइ छै। तऽ हँ, तऽ खोइछ जे भरै छी से सबसँ पहिले अपने नव साड़ी कपड़ा चूड़ी लहठी सेहो श्रृंगार कऽ कऽ, आओर जेना अपना सब नैहर सासुर जाइत काल खोइछ लै छी तहिना सब चीज लेब। सासुरमे छी तऽ चाउर लेब आओर नैहरमे छी तऽ धान लेब। आओर जेना अपना सब लै छी सिन्दूर गद्दी पाइ हरैद फूल पान सुपारी जतेक लै छी अपना सब नैहरसँ सासुर जाइत कालमे, तऽ सब किछु दूभि से लेब। आओर माँ भगवतीके खोइछमे या तऽ साड़ी दियौन, अगर नहि तऽ चुनरीमे सेहो भरल जाइ छनि। माँ भगवतीके से उएह जलदार नारियल आओर श्रृंगारके जतेक सामान होइ छै, अहाँके चूड़ी लहठी सिन्दूर बिन्दी जतेक चीज अहाँ दऽ सकी श्रृंगारक से सबटा श्रृंगारके सामान देबनि। आओर से खाली माँ भगवतीके दूभि नहि देबनि। अपन अपन खोइछमे दूभि लेब आ भगवतीके खोइछमे से दूभि नहि पड़ै छनि। आओर देखै छियनि किनको किनको कि फल फूल मिठाइ सब दऽ दै छथिन, तऽ नहि, हमर ई अछि जे नहि, हमसब नहि देखलियै यऽ, किएकि हम तऽ बहुत छोटेसँ देखैत आयल छी, अपनो हम से भरै छी। तऽ ओहिमे फल फूल मिठाइ एहि दुआरे नहि देबाक चाही हमरा हिसाबसँ जे ओ तऽ अष्टमीके अपना सब खोइछ भरै छियै आओर खोइछ तऽ खुलै छनि जतराके 1-2 दिन बाद, जखन कमिटी सब फ्री होइ छथि तऽ खराब भऽ जाइ छै आओर दोसरो सामानके खराब होइके सम्भावना रहै छै। ताहि दुआरे हमर ई निजी राय छी जे हम स्थानमे देखै छियनि, ताहि दुआरे मना केलहुँ अहाँ सबके जे फल फूल मिठाइ अहाँ सब ओहिना भगवतीके उसरगि कऽ आओर ओहिठाम रहै छनि भगवतियो एगो थार देल रहै छनि, हुनका दऽ दिअ आओर अपनो घर आनि लिअ, ओतहि वितरण कऽ लिअ अपन। तऽ हमर ई राय अछि। तऽ इएह विधि विधान छनि भगवतीके जे अहाँ मेन भेलै जे जलदाल नारियल भेलनि, ओहिमे अहाँके फूल पान आ श्रृंगारक सबटा सामान, धान दियौन पहिल ऑप्शन धान। आओर अगर अहाँके धान उपलब्ध नहि होइए तऽ अहाँ चाउरो दऽ सकै छी, किएकि शास्त्रमे हर चीजके दूटाके ऑप्शन रहै छै। तऽ जेना जिनका से हुए, हरि अनंत हरि कथा अनंता तथा शक्ति तथा भक्ति, से एहि सबमे नहि रहै छै, जे उपलब्ध हुए आओर जतेक ओकरा बढ़िआँसँ आओर कऽ सकियनि, जतेक दऽ सकियनि, ओ अपन सामर्थ्य परमे बात छै। तऽ इएह भऽ गेल विधि विधान। तकर बाद पुछने छथि जे कुमारि कनिआँ व्रत कऽ सकै छथि कि नहि। तऽ हँ, एकदम कऽ सकै छथि। व्रत करैमे नहि छै जे हँ किया नहि करतै, लेकिन हमर ई निजी राय रहैए जे नहि, कुमारिसँ बेसी व्रत नहिए करत सएह ठीक, किएकि आगू से जिन्दगी बहुत भारी रहै छै आ करबाके छै। हमर ई रहैए जे बड़ बेसी तऽ अहाँके इच्छा होइए तऽ अहाँ अष्टमी दिन व्रत कऽ लिअ। ओना अगर अहाँके अपन इच्छा होइए तऽ अहाँ दसो दिन कऽ सकै छी, किएकि हमर ई रहैए कि जे नहि, महिलाके जीवन एकटा बहुत कठिन होइ छै आओर एगो समय आबै छै तऽ सभटा करैए पड़ै छै। तऽ हम धियापुताके बेटी धीके कहै छियै जे नहि, माँ सब करै छथि तऽ अहाँ सब एतेक व्रत नहि करू, लेकिन अहाँ सब अपन स्वतंत्र छी, जेना जे हुए से करब आओर व्रत कयल जाइ छै। तखन पुछने छथि जे खोइछ किनका भरबाक चाही। तऽ देखियौ, हमसब जे देखैत एलियै सुनैत एलियै से अहाँ सबके बतबै छी। ओना हम क्लियर कऽ दी जे कनि कनि विधि विधान अपन अपन क्षेत्रके हिसाबसँ होइ छै, कनि अपन 19-20 होइत रहै छै, केम्हरो किछु होइ छै तऽ केम्हरो किछु होइ छै, से अहाँ सब बुझि लेब। लेकिन हम जे देखने छी से अहाँ सबके बतबै छी जे खोइछ सन्तानवतीके भरबाक चाही, किएकि जब तक सन्तान नहि हुए ताबत तक अपना सब पूर्ण नहि होइ छी। एकटा महिलाके सन्तान बिना कोनो अस्तित्व नहि छै। तऽ ताहि दुआरे जखन सन्तान भऽ जाइ छनि तऽ किनको कबुला रहै छै ने, केओ बिना कबुलो से भरै छथि, केओ 5 साल भरै छथि आ केओ सब दिन भरैत रहै छथि। ई अपन इच्छा पर निर्भर करै छै। तऽ ताहि दुआरे से हमर राय इएह रहैए जे हँ, जखन अहाँके से सन्तान भऽ जाय, सन्तानवती अहाँ भऽ जाय, तखन इएह खोइछ भरैके पाछू छै मान्यता जे हे माँ भगवती, हमरा अहाँ खोइछ भरलहुँ, कोखि भरलहुँ, तऽ हमहूँ अहाँके खोइछ भरै छी। अहिना हमर ई कोखि आओर मांग सिन्दूर भाग सोहाग बनल रहए, भरल रहए, पुरल रहए। आ किनको अगर कनि देरी लागि जाइ छै तऽ तखन कनि भऽ जाइ छै ने। आ देखैत हेबै जे केओ खोइछ भरैत रहै छथिन तऽ केओ कहै छथिन हे हे भगवती, से हमरो बेटीके एना करियौ, हमरो नातिनके ई दिन करियौ, तऽ अहाँके खोइछ भरतथि। बहुत उत्साहसँ लोक कबुला पाती करै छथिन आ नहियो कबुला पाती करै छथिन, किनको अपने भऽ गेल तऽ भेलाके बाद लोक उत्साहसँ भरै छथिन। ओना तऽ देखै छियनि जे आब लोकके विवाह भेलनि आ लोक खोइछ भरनाइ शुरू कऽ दै छथिन। तऽ हम मना नहि करै छी, हम विरोध नहि करै छी, लेकिन हम जे देखने छी से अहाँ सबके बतबै छी जे नहि, खोइछ सन्तानवतीके भरबाक चाही, किएकि संतान भेलाके बादे अपना सब पूर्ण होइ छी। आओर पुछने छथि जे अगर पेटमे बच्चा रहत तऽ खोँइछ भरि सकै छी कि नहि भरि सकै छी? तऽ नहि, अगर पेटमे जिनका बच्चा रहै छनि तऽ हुनका खोँइछ नहि भरबाक चाही, किएकि बहुत बड़का परीक्षासँ ओ गुजरि रहल रहै छथि, जे ताहि दुआरे जखन अपना सब गर्भवती रहै छी तऽ नहि ई कहल जाइ छै ने, हे भगवती फेर हमरा नीके सुखेसँ से जच्चा आओर बच्चा स्वस्थ रहत तऽ हम आगू सालसँ खोँइछ भरब। जखन बच्चा बहुत छोट रहैए, 1-2 महीना या 6 महीना, कहल जाइ जे पहिल बेर खोँइछ नहि भरबाक चाही। ओहोमे हम अपन राय दै छियनि जे हँ, अगर 6 महीनाके अन्दर तक अछि तऽ एहि साल अहाँ नहि भरू, अगिला साल भरब। लेकिन जेना किनको नवम्बरमे भेलै, दिसम्बरमे भेलै, तऽ बच्चाके लगभग साल भरिके भऽ गेलै तऽ अहाँ भरि सकै छी। एहिके पाछू ई छै मान्यता जे मतलब बच्चा कनि नमहर हेतै, कनि देखबै सुनबै, जीतै जगतै, एहिके पाछू ई छै। ताहि दुआरे लोक कनि बच्चा जखन पैघ भऽ जाइ छै तखन लोक भरै छथिन। ओना अहाँ सब अपन देख लेबै, जेना साउस आओर माँ जे कहत से अहाँ सब करब। तऽ इएह सब छलै हन अहाँ सबके कमेंट, जे तऽ हम सोचलहुँ अहाँ सबके जवाब दऽ दै छी। तऽ हमरा लगैए जे अहाँ सबके हरेक डाउट क्लियर भऽ जायत। तऽ इएह सब विधि विधान अछि। देखियौ, जहियासँ कनि सोशल मीडिया एलैए तऽ हर चीजके विधि विधानमे बढ़ोतरी भऽ गेलै। नीक बात छै, बढ़ोतरी केनाइ नीक बात छै, कोनो नहि, लेकिन हमर ई अछि कि जे अपन सामर्थ्य, अपन बात विचार देखौंस पर कोनो चीज नहि करी, आओर अपना सबके जे परम्परा आबि रहल अछि ओकरा तऽ लऽ कऽ जेबाके छै। तऽ ओहिमे ई नहि कि इएह ई विधान छै, अपना सबके बहुत सिम्पली मतलब हर एक चीज जे हर एक वर्गके लेल कठिन नहि हेतै। आब देखै छियै कि जे नहि, लोक एतेक कऽ देलखिन हँ जे मध्यम वर्ग सब छथिन, तऽ ई हकीकत छै जे बहुत तरहके लोकके खर्चा रहै छै। तऽ हमर ई प्रयास रहैए जे यथाशक्ति तथा भक्ति किछोमे से ओना करू जे हँ, अहाँके अपन आर्थिक स्थिति कोना अछि ओहि हिसाबसँ अहाँ से कोनो भी पर्व त्योहार मनाउ आओर करू। भगवती एक चुटकी सिन्दूरसँ से खुशी भऽ जाइ छथिन, एकटा फूलसँ खुशी भऽ जाइ छथिन, आओर बाद बाँकी जिनका जतेक देने छथिन तऽ हर चीज ब्रांडेडे देथिन तऽ कोनो बेजाय नहि हेतै। तऽ चलू, तऽ अहाँ सबके हमरा लगैए जे हर एक कमेंटके जवाब भेट गेल हैत। अगर किछु अछि अहाँ सबके प्रश्न तऽ फेर अहाँ सब कमेंट करब, हम वीडियो बना देब। कनि हमर तबियत एहि बीचमे खराब भऽ गेल छलै, सर्दी भऽ गेल छलै, जकर पता चलत हैत अहाँ सबके जे कनि आवाज एखनो भारी अछि, ओहि दुआरे वीडियो बनबैमे कनि लेट भेल, तऽ ताहि लए अहाँ सब क्षमा करब। हमर पूरा प्रयास रहैए जे अपन संस्कार संस्कृति पाबनि तिहारसँ जुड़ल जे हमरा लग जानकारी अछि से अहाँ सबके साझा करी। आओर हमरा बहुत से गर्व होइए जे अहाँ सब एहि तरहके कमेंट करै छी जे दीदी बतबियौ, हम बहुत अन्दरसँ उत्साहित रहै छी, लेकिन किछु समय आओर किछु स्वास्थ्य एहि बीचमे ठीक नहि छलै, तैँ नहि तऽ ई वीडियो हम बहुत पहिले डालि देने रहितहुँ, तऽ कनि लेट भेल। चलू, सब गोटाके हम दुर्गा पूजाके बहुत बहुत शुभकामना दै छी। एहिना अपना सब हरेक साल दुर्गा पूजा सब परिवारके संग मनबैत रही, भरल रही पुरल रही, भाग सब भाग धन पुत्र सबके भरल पुरल रहए, अखण्ड सौभाग्य बनल रहए, एहि कामनाके संग सब गोटाके हम बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत बहुत बधाई। आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटेके जय माँ भवानी, जय सियाराम, जय मिथिला धाम।